गरम छै ताबा ताहि पर फूलै छै रोटी। हमर भौजैया के नियत में छै खोटी। हाय हाय, गरम छै ताबा ताहि पर फूलै छै रोटी। हमर भौजैया के नियत में छै खोटी। हाय हाय, उठम बजरा होइ छै रोजे अंगना में। हाय हाय, उठम बजरा होइ छै रोजे अंगना में। बहुगे डट कर रहिए। हाय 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 हाय, बहुगे डट कर रहिए भौजी के तू सामाना में। बहुगे डट कर रहिए भौजी के तू सामाना में। बुझलियै? अहाँ चिंता नहि करू, एकदम डटल छी अहाँ। हाँ, डटि ओ के रहब। एकटा गारि पढ़तै तऽ हम 10टा गारि पढ़बै, ओ एक फाइट मारतै तऽ हम 10 फाइट मारबै। कमजोर नहि समझू हमरा। किया कमजोर? हमहूँ छियै चुनलाल के घरवाली। हाँ, से तऽ हमर भौजैया खा खा के मोटा गेल है, चार चकेट भऽ गेल है गाँव। सबटा चर्बी उतारि देबै हम। ओकरा से जतेक डरा के रहबै ओते डरायत, ओहि दुआरे सामना भऽ के रहै के कन। आहाहाहा, आँय, कहै छै जे बिलाइ के फूक सँ दूध ठंडाइ छै, और तऽ दूध उपलैबे करै छै। तू हमरा डटल रहतो तोहर बहू, तऽ हमहूँ तोरा बहू सँ चारि दोबर डटल छियै। हाँ गे गे, तोरा से हमर बहुत डराय वाला हौ कन। आँय, तू जतेक लड़बी ओते ओहिसँ दुगुना हमर बहु लड़तो। काजल के की करै छी? देखे छै अन्हरा के जनमल चार फटकै छियै ने। चार फटकै छियै? हाँ। चार। तऽ की भेल अहाँके जहाँ तुमुर तुमुर करै तुमुर छी? तुमुर नहि करियै। की भेल? चुनाव के खेत में आड़ि छाटि लेलकै। गे दाइ, गे दाइ, ये चुना लाल अपना खेत के जे आड़ि छाटि लेलक। हाँ। अहाँ मरद छियै कि मौगी तऽ अहाँ नहि किछो कहलियै? कहबै ने। तऽ कहियौ गा ने जाकऽ। आँय? चुना लाल, आड़ि किया छाटि लेली तू? की भेला भैया? आड़ि किया छाटि लेली तू? अरे उ तऽ हम अपना हमरा जे छलै, ओहिमे तऽ हम तीसी बाग केलियै हम अपना हिस्सा में। हमरा खेत में ती आइ कात में खेती बाग कर देली। जा, ओहिमे दूबि बढ़ल छलै आड़ि पर, तऽ हम छाँटि नहि लेबै? एक हाथ छाटि लेली तू, एक हाथ के तीसी बाग कर देली। बेसी तुम तुम नहि करब भैया। भैया, किया तुम तुम नहि कर। कह देलकै हमर नाम से आड़ि छाँटि लेलकै। खेत पर जाके देखलिए, खेत पर जाके फेर देखो खेती पर बात नहीं खेत बाजब। पर। फेर हमरो बाज लाबै जोर से हो। हमरो आबै छै बाजो। तोहर छै तो लगी तू उनके फटके छै। तोहर बहू नव कन्या से घर में रहता, हम ओकरा कुछ नहीं कहिए। आ हमर बहू कथी छियै? कथी छियै? तू ओकरा आगे में आबि के तोर तो भावो लगता ना। भावो लगता। भावो की छै? आगे में भैया, आबि की के भेलै? तोरा किया भाव। खिसियाल छथिन? समझबै ना। ए बहुत भऽ गेल भैया। तोरा बहुत भऽ गेलै, बहुत भऽ बड़ गेलै। भेट छ तै दुआरे हम बर्दाश्त कर छ। तू नहीं छोड़ छोड़ खाली। खाली। हम ऊ बता देबा। कते नहि देखै, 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 देखै। आँय? की बुझै छै? दाइ, दाइ। सोझे हम फाइन के सोझे हम भांग देबा। तोरो भाई के देबो। आय हमरा हो। हाँ। हमरा। भाई के देबो। तू भाई के देबो। देखो त, देखो त। ये, ये कत छै? ये, ई धछिया जे छै से बहुत भऽ गेलै। हमरा से मारलक। मारि देबो। देखो त। हाय, हाय, मार ए, मार के सोझे। दे, मार दे। लार लो, लार लो, लार लो दुनू के दुनू। मार दे, बाप रे बाप। तोरो राम। हम नहि बुझबै, हम नहि बुझबै। बहुत बर्दाश्त करी। मारि देबो। देख देख करे जा पर। मार दे, मार दे। एगो मर्द ना ना जा मजू। गए। फट्टा लान गई। फट्टा लान। फट्टा लान। हम तो खा दी छै। ला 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 करा सा। ला करा सा। देखिए बहुत रोटी जल गेलै तो। या या समझ। आ अरे, सोचे। मारि देबो। दाइ के दाइ। काटि देबो। ई कोन आ समझ से के समझा। आँय? से के समझा। आइ हमर से तऽ समझ ले छै, अरे। तू समझ जा। कछुआ सनक उंगली है कछुआ। आ कदा रख। अरे तू कदा है? सोचे हम पस पसार तोरो पसार से करता करता छोड़ा देबै। तोरो छोड़ा देबै। करता छोड़ा देबै। हमरा नहीं तुम तुम कर हो। छोड़ा लू। तुम करै छी। ये छोड़ा लू, छोड़ा लू, छोड़ा लू। बहुत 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 भऽ गेल। गे धोछिया, आँय, जकरा भैंस रहतै तऽ देख, गे धोछिया। मार भी ले, ले बच्चा। मारू, मारू, मारू। छोड़ के मार। छोड़। तू की की बुझै छी? छोड़, छोड़। मारि देबो। देखो तो लाज। सब बहुत बड़ भाई। इज्जत के लिए गन्ना बे साय के संभाल ना साय के संभाल ले साय के संभाल तोरा सर के चांद पकड़ के घिसलाबै छौ देखने छी मार न गई मार न सोचा छोड़ दे छोड़ आइए तो हम देखा देबै तू देखा देबो के हमरा पूछै खेत छाटि देलक हन के पूछै छी तू की बुझै छी गे हाँ? गे से के समझा ले रे न तो कंठा से रे कम तू जे मुंह बोल के समझा समझा ले। ले कंठा ये धोचिया अपन कंठा से तू समझा ले। फुटबॉल के घर में जो अपना घर जो तोर बाप के घर आ तोर बाप के घर अपना ससुर के घर छी तोहर ससुर हमर कथी भाई ए, तोहर ससुर पहिले हमर बाप पहिले हमर बाप रे तब तू की तोहर बा ससुर। रे हम बड़के चल पहिले हमर सियाने बड़का भेलै त हमर हुकुम चलते के तोहर चलतो रे तोहर कथी ए, बाप ए, खेल खेला छे तू खेल खेला छे खेल खेला तू खेल खेला खेल ले खेला तोहर तू खेला छे तोहर बाबू मौगी ई मौगी बड़ू दान भगल है एकरा शांत कर के बाबू के मार मार मौगी तू मार हाँ ले ले ठीक है बोरा में उड़ा के बैठू हो पूरी सब फंस जेतौ बोरा में उड़ा के मर जेतौ। मार दे दे ए, भागो रे भागो रे तोरे अरे भाग छी रे भागो रे भागो के तोरे को तो हमरा भौकाई लगतै भौकाई मार दही तू रे हां रे हां रे तो छोड़ दे तोरा के रे तोरा बाप के हम कालो रे रे गंगा नहाय पड़तो रे गंगा नहाय पड़तो हमरा को छुबे तू अल्लाह हमरा न हां रे आइ नहि है कल छी दरबार एना नहि। कीड़ा खाइ छी हम जाइ छी पहिले से बला सरपंच बाबू के बोला के लग आबै छी आ तभी आई मर्दवा मौगी के साइन करते आ बैठू एतऽ जो ना जो जकरा बजबै के होता हाँ, एक बेर ने बोले देखै छियै देखै छियै कोन भतार के बोला के लाबै है देखै हाँ। छियै कोन यारवा के। यारवा के। के जैसे तू देखी सामने में बढ़िया बजा दू काट लै छै शुरू जब तक नहीं हम आम तब तक जे छै से दुनू लागम नहीं है खाम आदमी सब सब गे हम आबै से तोरा के कहूँ दाम नहि छै गे तोरा के कहूँ दाम नहि छै हे कहै छै हमर फुर दो फुर दो बाबा फुर दो मारे का नोकिया बैगन के ये भात लाख साल के हम आई बोला का नाम मारबे ले ना। पुरखा से भेंट कऽ के रख देतू बाजो बैला जा जो चौकी के बेटी जो ना ठीक है चलो जेते ना। चलो बहु बहु चलो जो ना छोड़ू छोड़ हाँ, दियो बताइए। देखै छी कोन भतार के बोला करबे कोन भतार काम दे यार बा भतरवा नहि जाइ छै सब सुंदर बस के मुझे यारवा भतारवा रखने है देखै छी कोन भतार काम दे गई बेटवा डाही के भूचो बेटी तोरा तो मर जाए के चाहिए आँय? आइ के तू किया ने मारला के ओकरा के उठा के पटकली तो उठा के बाजरा देला से कोनो काम हो जाए क्यों काम मारते हाइटर से एगो बात पता है की ऊपर से नहीं देखल हम तोहनी केहन फाइट मारली से ओकरा बाद में जनैते ओ मतलब मारले न मारली तेहन फाइट मारली के बाद में जनैते ओकरा हमहू तो मारलिए मारलिए ना हमहू मारलिए छोड़ा के धन्य मारली भैया रे भीतरिया मार मारबे भीतरिया मार मारबै एहन मार की असर एते बाद में हाँ 4 साल बाद चिंता हो किया कर छै बना तू रोटी हाँ ये देखै छै के आबै है। सरपंच बाबू ये हमरा घर के लीला देखियो अंगना के अरे आ आ आ आ आ तू आ आ आ आ आ आ आ सरपंच बाबू आ तू आ आ आ जा कथी खोजै छथिन हाय देखै नहि छियै 3 दिन से हमर कुतिया फिरार भऽ गेल हन ओहि कुतिया के तलाश कऽ रहलियै लेकिन भेट नहि रहलै हन सरपंच बाबू हिनकर 3 दिन से कुतिया नहीं भेटै छै लेकिन हमरा घर के जे कुत्ता छै कुतिया तेकर तऽ पहिले फैसला कऽ देथिन ओ। आ खैना हराम करै छै जीना हमरा दुनू से तऽ प्राणी के अहाँके फैसला कऽ लैया ए हम तोर जिनाइ हराम केने छौ कि जिनाइ हमर तू सब दुनू प्राणी हराम केने के छौ? बजै चिकन हाँ। भी बजै हां तऽ आइए जे छै से दूध के दूध आ पानि के पानि फैसला भऽ जेतै गए तब कहिए ले ना गए हाँ। कहिए ले आई बाबा, सरपंच बाबू ये ले है कन कौन ले शांत रहू शांत कौन रहू ले फैसला कौन तऽ फैसला एलखिन हन ने सरपंच बाबू तऽ सरपंच के लेके आबै छै के का गलती है नहीं है कौन हे बाबा सुना ला लस्सी ला चैन से रहो चैन से सरपंच बाबू तू चैन से रह बैठथिन केना अथी सबटा कऽ कहानी खाना क्या हिनका कहै छियै हाँ नहीं बचिया तू की कहबी कहानी तऽ हम कहबै तू की कहबी के तोहर से तऽ गलती कल कोन आत्मा के शांति करू आ गुस्सा पिता के थूक दियौ धरती पर है। बुझलियै कि नहि हाँ बैठू सरपंच बाबू यौ आत्मा के शांति किया होतै? बाजू, बैठ की जाइ छी बात हमरा। है? अयो आत्मा के जे कहै छै शांति करे ला कोनो कोई मर गेल है से आत्मा के शांति करे देखो हमरा मन खराब है ज्यादा नहीं भोका ज्यादा हम कथी बिस्तर भोका? धेने छली ई बेचारी लेहोरा केलकै हन तब एलियै हन बुझली कथी ले एलू सरपंच बाबू हम सुनथिन, एक हम सप्ताह हिनका से लेलियै। कोनो पंचायत में नहीं जाइ सरपंच छी बाबू हम हिनका लेलियन हमर पहिले कहानी सुनथिन आ ई जे की केलकै हमर मर्दवा मौगी गलती कहलियनि जे पिछला बार जे पंचायती भेल रहे ताहिमे तऽ जे खेत बाँटि कऽ दऽ देलखिन रहे। हाँ। आ दऽ देलखिन रहे ने। कहलखिन रे बौआ, आ बाप नहि छौ, माय नहि छौ, दुनू मरि गेलौ तऽ दुनू भाय के हम फैसला करै छौ, आधा आधी के बाँटि कऽ दऽ। दूगो लहसुन के जवा ला तऽ थुगुर का चल जल्दी कर। जा, लहसुन की करथिन? है। है, की भेल सरपंच बाबू, कहू ना, आ तऽ कथी लए एलियै अहाँ? लहसुन हिनका देबै, पहिले सुनथिन। पहिले फैसला करथिन। अरे तू गे तो कनि पोट लाई के भरा लहसुन के पोट दीही, कनि दीही, अपने घर में है तऽ दीही, पता नहि की की भऽ सरपंच गेलै। बाबू, की होइ छै होइए? की की भऽ रहल छै? देही में ही बेमरिया अहाँ सबके उठा के लऽ के चलि मन खराब है बुझली। ओ दवाइ रहै छलै, दू बेर फुच फुच मारै छलियै। हाँ। बेमारी शांत भऽ जाइ छल। दवाइ छूटि गेल? हाँ, खत्म भऽ गेलै। पाइ कौड़ी नहि हाथ पर है, ताहि दुआरे अखनी नहि लबै छै ओ दवाइ। अच्छा, सुन। तत्काल लहसुने के पट जे घुसा कऽ आ ओकर जे नसी तानि लै छी। गे दी गे दी। अच्छा, मरि दैया, जेतै। दैया। नहि तन गे मरि जेतै। अच्छा ठीक छै, लऽ अपने में से लागन लऽ कऽ आबै छी। लागन भिखमंगा भिखमंगी के कतऽ से ए, बड़ तोरा उपाय छौ जे अथी भिखमंगा भिखमंगी। गे, तऽ हमरा किया कहै नहि छै। देलही गे? किया नहि देबै? हाँ। पहिले जे पंचायती ला लिहन कहानी ले, पहिले कहानी ये सुनथिन। तऽ उपाय नहि रहतै? देखियौ आ, देखियौ, लाल के देलियै कि नहि देलियै? लाउ। लाउ कनिया। छोड़े छोड़ायल है ना? हाँ। यार छोड़ा है। यौ, घुसि जात यौ नाक में यौ। जा। बुझ सरपंच बाबू, ई की करै छथिन? नाक में कहूँ लहसुन के दाइ जात ई आइ फँसि जात तक ने अपने। ओकर सुनलियै रहए। उन्ना के दुना भऽ जायत अहाँके। देखथिन तऽ नाके में। एकरा राखू। नहि नहि नहि। एकरा धो कऽ नहि, नहि। आ कागज के पुड़िया में धऽ दियौ। नहि नहि नहि। ई काल्हि हम भिनसर नहि रखबै। सुनबै। हम नहि रखब। राखू ना, राखू। ना यौ, राखू ना अपने पास। नेटा पोटा लाउ। लागै रे फेर फैसला केना होतै अहाँ लाउ। सबके हैं? अहाँ सब और एगो बेमारी अब लइए के जाके आबै छी। हमरा जे साँस में साँस अच्छा आयल सुनथिन, हन। आब साँस हिनका जे छै से खुलास्ता भेल। बाजू। कहलियनि तऽ ई तऽ पिछला साल बाँटि कऽ जे छै से दऽ देलखिन रहे। कहलखिन रे बौआ, बाप माय मरि गेलो तऽ दुनू भाय छै, तऽ चल आधा आधा कऽ सब जगह बाँटि देलखिन। हाँ हाँ हाँ। आब जे ओ चौरी वाला खेत छै हमर, ताहिमे ई की केलक हन? हमर दियोर जाकऽ एक हाथ धरा कऽ आ खेत के छाँटि लेलक हन आड़ि पूरा आ तीसी बाउ कऽ देलखिन। यस, अतने बात दोनों भाई जे यार के खातिर तू जे ले रहले हैं। हाँ, एतबे बात है का। रे वो यार के छत से हटा देबै, उठा के आ पर दई ओतऽ पिलर गाड़ि देबै। बस। हाँ। इहा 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 हेबाक चाही, इहा हेबाक चाही। पिलर गाड़ि दियौ सरकार, जहिया होइया तहिया गाड़ि दियौ। हाँ, अही बीच में बस पिलर गड़बा देथिन, बस झगड़े खत्म। हाँ, एहि जय बीच में नहीं गड़ेतौ पिलर, बुझलही? तऽ कहिया? ई जे है माघी पूर्णिमा के टाइम राख, पूर्णिमा दिना। माघी पूर्णिमा। हाँ हाँ हाँ। यौ, इहा बीच में गाड़ि दियौ ने, की ओते लंबा सफर लै छी अहाँ? ऐ बता छा तू ऐ हमरा आँखि बनाबे ला लहान जा पड़त। अब आँखि बना के एबै, आँखि हमर फूटतै, रोशनी सीधा देखबै तब ने आँखि के सामने में सरपंच बाबू, पिलर गड़ेबै। तऽ एते दिन के बाद जे हमरा आरी पर उ खेत में पिलर गड़ैथिन, ताबे ती धोछिया जे छै से हमरा खेलो नहि पचत, हरदम झोटा हमर उखाड़ि लैया। गै, तू इएह ने झोटा उखाड़े जा जाइ छी। ये मोटकी, तोरे चुप गारि रह। दै छी। चुप गे रह, कहै मोटकी, छियौ। तू कहै छौ जे सही रह, तू ने गारि दै छियै, तू ने हमरा झोटा उखाड़ै छी। ओ यानी जे है आयर वाला झंझट के अलावा दोसरो झंझट है। है ना, है ना। कौन? देखियौ, ई हमर बड़का भाई है। हाँ। अब बड़का भाय भ के हमरा बहू के जाय हुरार जकाँ मारै ले आय। हाँ, ई हमरा तऽ बोलत तऽ ई मारि तऽ काम एकर बहू बार बार फार बान्हि ले हमर घर में घुसि जाइ है। देखै देखियौ, जाही। ई जे नहि मेरा। असली जड़ि भेलै। नहि हाँ। सरपंच माइन बाबू, बात है, यहाँ सब कहबे ई नहि हमर केलियै। दियोर तऽ कम, लेकिन ई धोछिया के बेटी तऽ आर हमरा ई भैंसुर लगतै से एक सतौना पुरखा के उड़ा बात के साफ करै छी, बात के साफ कऽ दै छी। माइन जड़ि एतै पर हो, यहाँ तऽ आपस के झगड़ा वाला बात कहबे नहि केलियै। आँय, ताहि दुआरे दुनू भाई के झगड़ा बार बार भऽ रहल हन। आँय, हाँ, सरकार, आब हे। बुझियौ कि समस्या यहाँ के हल भऽ गेल। हल भऽ गेलै। देखू, जब तक दुनू भाई के जे है आपस में फैसला नहीं भऽ जाइए तब तक जे यहाँ के बहू आ यहाँ के बहू हाँ। हमरे संगे रहते पंचायत भवन है में। है। हाँ। ई केहन काम कहै छी, केहन बात बजै छी? अरे पंचायत भवन खाली है यार, ओकर चाबी हम ही रखने रहै छियै आ ओ छानि हमर ओहिना रहैया खाली पड़ल। हाँ। बुझलियै? अभी बेचारी ओतऽ पर रहतै तऽ एकटा सेवा करत हमरा आ एगो जे घूर धुआं हमरा लगात, कियाकि डाउसो तऽ कटैत रहैया ना। हाँ। है, तऽ हम अपना बहू के हम किया अहाँके ओतऽ छोड़ि दियौ? जब तक दुनू भाई फैसला नहीं करबे की तब कहै तक छी? नहीं आई है ई की सब। कहै छथिन? हम नहि झगड़ा छिनका साथे। अरे हमहूँ तऽ बाते करि रहल छियै ना। यौ, हाँ। ई केना वाला फैसला भेलै? ई फैसला के मान नहि हम ई फैसला देबै। हम नहि मानबै। तऽ बोलू ने। अरे ई यह फैसला फैसला के भऽ बात गेलै नहि मानब। दूध के दूध आ पानी के पानी, आपस में दुनू भाई तालमेल कऽ लिअ। जहिया यहाँ बहू के वापसी लिए लायब तहिया वापस हाँ। कऽ देब। ए चलो चल। नहीं नहीं नहीं। नहीं, नहीं नहीं, नहीं नहीं। पंचायत में नहीं दिक्कत सरपंच होत। बाबू, ई की ओतऽ करै छथिन? दूध आधा किलो लै छी, एक पौआ यहीं के हम पियाब आ एक पौआ हम पियाब। चलू कनिया, यहीं के देब। नहीं नहीं। एक सेर दूध लेबै आब। नहीं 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 नहीं, हम अपना बहू के नहीं फैसला जाए जे भऽ छोड़ते गेलै, ना हाथ। समाज अरे के बात ओकरा नहि। लऽ जा तऽ लऽ जाउ, नहीं ए, यौ। ए, ए, ओकरा ओहि मोटकी के लऽ जाओ ना। समाज के बात अच्छा के नहीं तोरे चलते काटियौ। जे छै से हम बंधक भऽ रहल ये छी। साये ये बाबा। हमार के बिना नहीं जेतै, कोना नहीं जेतै। रहबै। नहीं, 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 कहै छथिन। रोटी बनाबै तऽ के खुलेतै से? हम नहीं जाब, हम नहीं जाब, हम नहीं जाब। समाज के बात के उल्लंघन उल्लंघन है। हम सर्वश्रेष्ठ लोग छी, बुझलिए? समाज के लोग सर्वश्रेष्ठ। कल के दिन के बात है, दुनू भाई विचार के एतै बाद में। आ हमरा ओनाहितो जे है जाल में कमल के जरूरी नहीं पड़त, दुनू आदमी रहतै तऽ। चल। छोड़ ना, छोड़। गे बहू, गे बहू। बाप के आलुआ हम मुहरिया देला से काम चलता। लड़ला तो दुनू भाई, की मिलला? कुछ मिलला? चल गेला ना दुनू चल गोरा के गेलै। बहु चल गेला हाथ से, हाथ भऽ गेला। अब लैत रह साला के दुनू बिलाइ तऽ लड़लो दुनू गोरा मिलके आ तेसर बिलाइ आबि के दूध पी गेलै। हाँ, सएह भेलै। रातिमे हमरे लग सुतिए किया डर लागैए? के अल्हुआ डर लागैया तऽ बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू अहाँ सब आँय, बहू के भगा देलकै दोसरा के संगे आ हमरा कहै कन राति के सुतै लए, ई कोन चालि भेलै?